सुतले छै। बुढ़बाके देखै छियै कतऽ छै। बुढ़बो नहि छै, बुढ़बो तऽ नहिए छै, लागैए गाछी दिसन गेल छथिन। हमर घरोवला तऽ खेतिएमे चलि गेलखिन। अङ्गना घर बहारबै सोहारबै, बर्तन उर्तन धोबै बादमे, पहिले हम जाइ छी, खा लै छी। जाले बड़की उठथिन उठथिन ताले हम खा लेब। खैने रहबै ने 8 बजे तक ला मुँह धोबै तऽ लोक कहबो करतै कि हँ देखिए एते लेट कऽ खाइ छै। मेरामे तऽ हम सवेरे खा लै छली, ससुरामे जहियासँ हम अयली तहियासँ 8 बजे तक ला हमरा करिते धरिते लागि जाइए। 10 बजे का नहा धो, कपड़ा लत्ता खींच, अंगना घर कर, आ तब कहाँ दिन खुआते। भूख से हमरा तऽ अतरी बैठ गेल जहिया से हम ससुरा मिले तहिया से। ताले कोई उठते उठते ताले हम हाले नहीं खा लै छी। पंडित जी छियै यौ? नहि छथिन घर पर। कहाँ गेल पंडित जी? गाछियो नहि गेलखिन हन। अच्छा, अयथिन तऽ कहि देबै कि हमरा पूजा कराबैके छै, दोकान पर भेंट कऽ लै ला। ठीक छनि, हम कहि देबनि। ध्यान से कहि देबै। हँ ठीक छै, जाइ। हम जाइ छी। ठीक छै। बजर खसुआ के एगो ने एगो आइए जाइए। एक तऽ हम जल्दी जल्दी खाइ छी से हमरा खिया नहि होइए हाले। 38। क्या गो भेलौ रे? मालिक, 38 गो भऽ गेल बोझा। 38 गो भऽ गेलै? बाप रे बाप, थकि गेली। सबके उठा उठा के एक जमा जमा कर, बुझली? हाँ मालिक। आ गिनती नहि बिसरिहे, जगो हेतै तेगो गनने रहिहेन। हाँ, सात सात गिनबो करै छलियै मालिक। हाँ। बौआ के किया ने खेती में भेज दै छियै, कनि बोझो उठाबे के हमरा काम कऽ दित। की अकेले कहै बड़ छै? दिक्कत होइ है कनि। आँय? कुपत रहा तेहन खतरा है कि कहै छै दायाँ जो तऽ चलि जाइ है बायाँ, बुझले? बेटा से तऽ हम तबाह भऽ गेल छी। आँय? हाँ, दिन समय खराब है। हम जजमानीमे कमाइ छी आ लोक सब कहै है कि पंडित जी अहाँके बेटा केहन कुपातर भऽ गेल। अहाँ सनके जे है चालि चलन आ शिक्षा नहि भेलै। आँय, की कहै छै? आँय, अखन तक ओ घरेमे होतै घुसियाल, की करैत होतै की नहि पता नहि। अच्छा मालिक। हाँ। कहलहुँ एगो कोला कोला काटि के झाड़ि के झट्टा देता धऽ देलहुँ हन। हाँ। आ एगो कोला और बाकी है, काल्हि ओकरो में हाथ लगा देबै। बौआ के काल्हि खुना भेजे देबै, अकेला हमरा जल्दी बड़ सब दिक्कत खेत होइ है। खाली कर काटि खोटि के, बुझले? गहूम बाग करे के है। हाँ हाँ हाँ, सुनू ने। आँय? कनि एहि बार कते दिन से कहै छली आ कते साल से कह सोचै छली, कहू कहू। सुनू ने मालिक, महगाई बहुते बढ़ि गेलै हन, टाका पैसा नहि है, कनि जोताइके आ खादके बियाके पैसा दऽ देबै तऽ अहाँ। अरे हम छियौ ने रे, आइ बिया के पैसा देबौ, खाद के पाइ देबौ, बुझले? आहा, आ बड़ा खेत अहाँके तोँ बाग नीक कऽ भला लिहे होत। आ हमरो खेत सब बाग करा दिहन, बुझली? हाँ हाँ। एहन कर, हमरा पूजा पाठ के टाइम भऽ गेलौ हन। हाँ मालिक। जाइ छी घर पर, बुझले? अच्छा, नहा ठीक है। धोआ कऽ कनि पूजा पाठ करबै आ तऽ जजमानी मे निकलबै, बुझले? सब तू बोझा उबि के एतऽ धरिया। कए गो भेलौ? 38 गो भऽ गेलै। 38 गो। 100 बोझा है आ सब। ओ जे कोला के काटबै ने, हाँ, ओ खेतिए में झड़बेबै कि खरियानी में? कथी? ओ तऽ धान जे काटबै काटबै, ओ खेतिए में झड़बेबै कि खरियान में सब झड़बेबै? खरियान में रह लबिहा, बुझले? खरियान में। हाँ हाँ। बाप रे बा, खा ली तब हमरा देहमे कनि जान बुझाइए, नहि तऽ घरमे खटिते खटिते हम एक लीभरके आदमी भऽ गेल छी। आब एनते कऽ करबै, सबसे पहिले उठबै, खा लेबै जे बचल खुचल खाना रहतै, तब कोनो काम करबै। की कहू, कपर जरुआ के भूखो लागल रहैए आ एगो ने एगो अजरा पजरा में आके बैठ जाइत रहैए। आ लाज से हम कते खाइ छी, एक दू कर कऽ खाइत रहै छी। अकेले रहै छै तब ने लोक एक छिपा कऽ खैलक। आँय, आ गैस बनि जाइत रहै हमरा। सीताम राम सीता, ई देखियौ देखियौ, आइ ई पुतहु के छिछा है। आइ भोरे उठि कऽ लगल धाँइ धाँइ खा, यह अहाँके व्यवहार है? डॉक्टर हमरा कहने छथिन जे सूर्य उगे से पहले अहाँ खाना खा लेब। जा। पहले कोन एहन डॉक्टर है देखो तो सूर्य उदय से पहले खा लिअ खाना। बच्चा हमरा सिखबै छथि का, हमरा सिखबै छथि का? गैस बनि जाइए ताहि दुआरे हमरा कहलखिन डॉक्टर। ई भोरे उठि कऽ खाने पीना पर ध्यान देने है का? आँय? ई काम काज ना कुछो भेल है। ई एगो के की कहियै, आँय, दोसरो पुतहु है उहो तेहने है। कहिया ये ये बड़की। हाँ, कथी का छथिन? सुतले रहू अखन तक घर में। सुबह भेलै, लोग घर के काम काज करै है, खाना पीना बनतै, आ कि घर में सुतले रहबै? आ एगो के देखियौ अपना दियादनी के, भिनसरे उठि कऽ ढाई सही बसिया भात आ तरकारी खा लेलकै है। ई छिछा है यहाँ सबके? तऽ भूख लागल होतै तऽ खा लेलखिन। फेर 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 उएह बात, उएह बात अहाँ बाजि रहल से छी। देखथिन ना दीदी। अरे से अहाँ कहिए सब- जैतै। माय बाप संस्कार नहि सिखेलक अहाँके। एकटा खा कऽ सुतै छी तऽ एगो खाइए, आ एगो जब खाइए तऽ एगो सुतै छी। तऽ दुनू भरि दिन दियादनी खाउ आ नहि करै सुतू। छियै? हाँ। से ने कहथिन। हमी करबो दुनू करै करै छी, छियै हमही कि दुनू ना। दोसर कोइ आबै छथिन? इधर घर में करेला नहीं बजलियै अहाँके। संस्कारो होय के चाही जे जनाना के की काम है भिनसर के उठ के करे के। आय स्नान ध्यान होय है, हैं? घर में लक्ष्मी के प्रवेश होय है। आज किया ना भोरे उठ के पहले खाने खा लियो? अहाँ देखलियै, हमसब नहा लेलियै। रे यहाँ नहा लेलियै, लेकिन छोटकी के देखियौ ना यहाँ। आय तऽ कथी भऽ गेलै? खा लेलियै, जाइ छै बर्तन भाड़ा धो धा लेबै आ तकर बाद हम जेबै तऽ नहा लेबै। यहाँ दुआरे हमरा देवता पितर जे घर में। हाँ हाँ, पहिले कहै छै ने, पहिले आत्मा तब परमात्मा। भगवान भगवान सुने होइया घर में। किया यहाँ नहि सबके हेतै? छिछा के देख कऽ। आय हाँ, भूख जनमानी लागल ने रहतै 4 आदमी रुपया के। कमाइ छी, लेकिन कुछो केली अखन तक जे साला झोपड़ी के मकान हैबे है। हाँ। महल नहीं बनल। बड़ पूजा पाठ करै छथिन तऽ कथी कऽ लेलखिन? पेट में है ना, कहै छै ना, पेट में खरना सिंह में तेल। आदमी हम लटि गेलियै तहिया से लेते से देह में हमरा काबू नहीं मिलैया। आ हम कहलहुँ 10 बजे खाइए, पूजा पाठ करिए। हम खानदान के थी नहीं, खाली खाई पियला माय बाप सिखेला। हाँ तऽ कथी? आइ। खाते नहीं पीते नहीं तऽ केना कथी करतै? रहै बेटी बसै ससुराल में, जे अहाँके पता है? हमरा सब पता है। कहाँ तो भूखल रहते है, पूजा पाठ करते तो बड़का धनिक भऽ जेतै। छौड़ा कहिया बेटी रे रे बेटी मौगी के पिया कर मार दाबा। आय ई भोरे भोरे तू कहाँ से पी के चले ला रे? कहाँ से ला तू? पसीखाना से। पसीखा रे कुपा था। आय जहाँ जाइ छी तहाँ लोग सब कहैया जे केहन पंडित जी अहाँके बेटा भऽ गेल। आय अपने पंडितगिरी करै छी आ बेटा तारी पियै दारू पियै। इएह संस्कार तोरा हम सिखलियौ रे। हमरा ऐसा में नहीं मन लगा, हमरा सुबह सुबह चाहिए एक बोतल तारी। तोरा ऐसा मन नहीं लगे हौ? ना। आय घर वाली तेहने खेला जे भिनसर के उठ के खाली खेबे करै हौ। देखै छियै केना लागल रहै छथिन। खा लेलकै तऽ की भऽ गेलै? से ने कनि खा लेलकै तऽ की भऽ गेलै? बूढ़ वृद्धा की छी छै बेचारा? खा लेलकै तऽ की भऽ गेलै? तू की चाहे छक? नहीं खेतै हमर बहू? लक्षण करम ठीके नहीं है इनका। आ खा लेलकै तऽ अपने तऽ तू ठीके नहीं छै तऽ बहू कतऽ से ठीक रहतौ? आँय रे हमर घरवाली नहीं छलै रे। हम केना नहीं ठीक छियै? देखक तऽ खरा छियै कि नहीं? खरा सब छियै। बुढ़िया के परतर करै छथिन, सब बुढ़िया निरोग रहै छलखिन, आ हम सब कमजोर छी। दिन बम हौ तोहर दिन। पहले के जमाना के दुनू आदमी कैसे प्राणी नहीं कुछ खाना नहीं। मिले। खेलू अहाँ? खाइते छलियै तऽ आ गेल, आरो खैती हम। रुकि जाओ, पानि दै ये छी। सारा उठ कऽ बौ एक थरिया भात खेलक ना, ये अपने जाके तारी पियल हन। हैं? आ दिअ पानि, लिअ, पीऊ अहाँ। ओहिना पानि भरि हाँ। कऽ दीही आ थारियो धो दीही ना रे, थारियो धो दीही ना। धोइ नहि देबै? धो लेबै हम अपने, किया धो देथिन? जते बहू के लोक सेवा करे ओते मेवा पावे है। खनाइ तऽ देखबे नहि करै छथिन, थाली धोथिन ठीक है, तहन ठीक तऽ है। कलेजा फटतन। सही में कहै छै। काँय काँय रहैया कहिने देखता, आधा पेट खैलियै आधा खाइ के छल तऽ आ गेल। एहन कहीं बुढ़वा भेलियै बाजत है, कतबो बाजतै, लेकिन काल्हि अहू से सवेरे उठबै आ खा लेबै। खतने कहाँ दू तहिया से हम ससुरा मेली तहिया से हाँ तऽ खाउ ना आ अहाँके खा पेटमे है कि लोटमे है अहिना जे खाउ खूब ए देह में बाबू हुब्बा होत तू चुप बा कि नहीं चुप बा चुप बा हम चुप रहू के तू चुप रह मेरे कथी के हो कथी के तो की जाने छिया देख देखिए हैं? चुप्पो ना आब टच भऽ के बाजि रहलै हन के सिखेतै आँय तोहर की जाने छिया तोहर की जाने छिया अरे बाप जहिना मान मर्यादा बचा के रखने हो प्रतिष्ठा बचा के रखने हो तहिना ने तू व्यवहार करबही कि हमर व्यवहार तू हनन करबे आइ तू लोक की सब की चाहे कहत हमरा हैं तू यह चाहे चाह हमर बहू नहीं भोरे भोरे खा खेतै हमर बहू खेतै हम पूजा पाठ के लोक के मंत्र के जाप करवा के ओकर जे उतीन कहै छै कोनो चीज से आ तू घरे में एहन कलह पैदा करै छै तोरे चलते हमू तोरे तोरे जकाँ हमू बन जाओ हैं बनि जाओ लोग के दुआर पर जाके एकदम पूजा पाठ करवाओ एना हमरा करबै तऽ की हम मने ई घर में नहि रहब जाइ छी कतौ रहब अयोध्या काशी में हाँ तऽ चलि जेथिन ना रूम ओ तऽ लऽ कऽ मौसा- ओतै पर जजमानी करब चलि ओ तो मौसा के धन्यवाद दै छियै से हमरा बियाह करा देलक एगो खोज खाज के जहाँ हाँ। जाके है तहाँ चलि जेथिन हमहूँ सब शांत से रहब जहने गुरु आ तहने चेला भेटलौ खूब जाइ आ उहो पूजा पाठ बहु कर हमर जा आयल तऽ बहु। खट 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 केने रहै छै तब ने कोई यहाँ से बियाह करे गार्जियन के तऽ कहल में लोक सब हेबे नहि है बेटा बेटी आ पुतहु सब देखियौ केहन छिच्छा है ई पुतहु के चाहले कि भिनसरे उठि कऽ खेतै काम नहि धंधा यार है रोटी बन्धा हम्म? रे भिनसरे उठि कऽ लोक जे है नित्य क्रिया से जब निपटा निपटारा पा कऽ घर अङ्गनाके काम काज करै छै स्नान ध्यान करै है चूल्हा चौका जोड़ै छै तब घरमे जे है भवंश होइ है लक्ष्मीके वास होइ है केहन छिच्छा खैर अपने सबके कहै छी जे गलती हमर पुतहु खेलकै से अहाँ सब नहि करब।